नमस्कार, हम शिवेश झा। अपने सब देख रहल छी समाचार मिथिला। कोरोना वायरस समुच्चा दुनियाक लेल एकदम नव अछि। ई कतयसँ आओल, कोना रुकत, एकर उपचार की, एहि तमाम प्रश्नक एखन धरि कोनो विशेष उत्तर नहि भेटल अछि। मुदा एकटा बात 100% सत्य अछि जे एकरा सोशल डिस्टेंसिंगसँ रोकल जा सकैत अछि आ रोकल सेहो जा रहल अछि। जाहि देशमे एहि पर काबू पाओल गेल अछि, ओतय एहि विश्वसनीय हथियारकेँ अपनाओल गेल अछि। अपन देश, शहर या फेर गाममे सेहो सोशल डिस्टेंसिंगके माध्यमसँ एहि पर काबू पाओल गेल अछि। एहिसँ बचबाक लेल सरकारकेँ लॉकडाउन एहन कठोर कदम उठाओल पड़ल अछि। मुदा प्रश्न ई जे सोशल डिस्टेंसिंग आखिर कहिया धरि? एहिए प्रश्नक उत्तर खोजबाक लेल हम इतिहासक पन्नाकेँ उलटेलहुँ आ ओतय किछु तथ्य भेटल, ओकरे आइ अहाँ सभसँ साझा करबाक प्रयास कऽ रहल छी। पिछला सदीक शुरुआतमे जाहि समय पहिल विश्व युद्ध समाप्त भेल छल, ओहि समय सेहो एकटा वायरस दुनिया पर हमला केने छल। ओहि समयमे ओ वायरस दुनियाक लगभग एक चौथाई आबादीके अपन गिरफ्तमे लऽ लेने छल। ओहि महामारीके आजुक समयमे स्पेनिश फ्लूके नामसँ जानल जाइत अछि। समुच्चा दुनियामे एहि महामारीसँ ओहि समयमे लगभग 10 करोड़ लोकक जान गेल छल। साल 1918मे एहि महामारीके दौरान अमेरिकाके बहुतो शहर लिबर्टी बॉन्ड परेडक तैयारी कऽ रहल छल। एहि परेडक जरिए यूरोपीय देशके युद्धमे मदद करबाक लेल टाका जुटाओल जा रहल छल। फिलाडेल्फिया और पेंसिल्वेनिया शहर के प्रमुख महामारी के बावजूद ई परेड करबाक फैसला लेलनि, जहन कि एहि शहर मे पहिने सँ 600 सैनिक स्पेनिश फ्लू के वायरल सँ पीड़ित छल। दोसर दिस सेंट लुइस आ मिसौरी राज्य अपना ओतय होबय वला परेड के रद्द कय देलक आ लोक के एक ठाम जमा होबय सँ रोकल गेल। कहल जाय त एक तरहक लॉकडाउन के घोषणा कयल गेल। नतीजा ई निकलल जे फिलाडेल्फिया मे एक महीना मे 10,000 सँ अधिक लोक स्पेनिश फ्लूक चपेट मे आबि क मरि गेलाह, जहन कि सेंट लुइस जतय लोक के एकत्रित हेबाक लेल रोकल गेल छल, ओतय मरय वलाक संख्या मात्र 600 छल। यानी सेंट लुइस मे लोक सोशल डिस्टेंसिंग सँ बचि गेलाह। ई लॉकडाउन या सोशल डिस्टेंसिंग पहिल बेर नहि भए रहल अछि। एकर इतिहास अछि आ ई कारगर सेहो साबित भेल अछि। ताहि कारणे एखन सोशल डिस्टेंसिंग के आवश्यकता अछि। ओहि समय मे सेहो सोशल डिस्टेंसिंग अनिश्चितकालीन लेल अपनाओल गेल छल, मुदा एखन सोशल डिस्टेंसिंग कहिया धरि ई कहब जल्दबाजी होयत, मुदा अपन आ दोसराक प्राण बचेबाक एखन एकमात्र रास्ता सोशल डिस्टेंसिंग अछि।